चिंता जुनि करू। चिंता सब वाला हेतै। बात ही तो है बाबा। ए घर से लड़ाई झगड़ा हुआ है तो हम बाहर ही नहीं है तोरा से पूछे। आ, कोनो बात नहीं छै, घरमे झगड़ामे जतेक चीज होइए सबके विनाश कऽ देबै हम। आज जो है ना साइंस से वैज्ञानिक, बड़े बड़े डॉक्टर, पूरी दुनिया जो है साइंस पे टिकी हुई है, और तुम ये बाबा अघोरी और ये मंगला, ये वो भूत प्रेत, इसमें विश्वास रखते हो? क्या करे, बच्चे के लिए तो कुछ भी फिर विश्वास तो इतनी करना बड़ी बड़ी पड़ेगा जो ना। साइंस की किताबें लिखी जा रही है, बायोलॉजी लिखी जा रही है। मैंने डॉक्टर से भी बहुत दिखवा लिया, लेकिन डॉक्टर से भी कुछ नहीं हो पाया। तुमने डॉक्टर से दिखाया ही नहीं। साइंस इतनी आगे बढ़ चुकी है। आइ हमर मोन प्रसन्न भऽ गेल, एहिमे शक्ति भेट गेल। समक्ष मिथिलांचलमे एहि अघोरीके नाम हेतै आगू, एहि अघोरीके नाम। जय महाकाल, हर हर महादेव। अहूँ प्रसन्न भऽ गेलहुँ आइ। ओम ओम ओम। बाबा प्रणाम करै छी। खूब खुश रहू, अहिना रहू। बाजू बचिया, की बात है? बाबा हमार शादी के 2 साल भे गईल है, अभी तक लड़का उका ना भइला। अच्छा, अहाँके शादी के 2 साल भऽ गेल और बच्चा नहीं होइए? ना। अच्छा, हैत बच्चा हैत। अरे अघोरी लगमे एलहुँ हँ, अघोरी मंगला। हमरा के बहुत परेशान करत रहे बाबा, हमार सास ससुर देवर देवरानी सब। घर में सब परेशान करैया? हाँ। देवर देवरानी से लऽ कऽ घर में सब आदमी भी बहुत परेशान कर। आदमी? हाँ। रात में परेशान करैया कि दिन में? रात के तो बात ही अलग है बाबा, दिन में भी बहुत ताना मारता है। तहन बच्चा नहीं भेला? ओ अहाँके नीकसँ परेशान नहीं करैया बुझि पड़ैया। नीकसँ जे परेशान करता तऽ 2 साल में कम से कम 3 टा होता, 3 टा। 2 साल में 3 बच्चा होना चाहिए, कम से कम 3। ए बाबा, 2 साल में 3 गो बच्चा कैसे होगा? इसी का नाम है संभव से असंभव करने वाला आदमी। इसका नाम है, जानते हैं आप? अघोरी मंगला। अच्छा। जो इस जग में फैला हुआ है। हाँ, हम सुनले रहनी है तभी है नहीं है। जहन अहाँ सुनने छी तखन अहाँ एहन बात कऽ रहल छी। हमरा लेल कोनो चीज असंभव नहीं। 2 साल में 3 टा बच्चा दऽ सकै छी हम अहाँके, 1टा नहीं, 2टा नहीं, 3 3। बाबा हम यहाँ के बात ना कर रही हैं, हम अपन घर वाले के बात करे आए हैं। अहाँ के हाँ। घर वाला से तऽ किछु नहीं हैत, ओकरा से अहाँ विवाह कऽ कऽ अपन जीवन में आगि लगा लेने छी, अपन जीवन में। अब तो लग गई आग, अब का करी? ई बाबा घोरी ओहि आगि के मिझेतै, ई बाबा घोरी। कोई समस्या के समाधान है तो बताई। समस्या के समाधान स्वयं मंगला घोरी छै। समस्या बनबै छियै हमही और ओकरा निमारबै हमही। अहाँके कष्ट दूर हैत, बिल्कुल नहीं घबराओ बच्चा, अहाँ ठीक जगह एलहुँ। ठीक है बाबा, बताइए ठीक तो। बाबा लग में एलहुँ अहाँ। कैसे समाधान होगा? समाधान ये घोड़ी लग में छै। कुछ ई तो बताई अघोरी। बाबा, खाली देख के का हंसतनी, कुछ तो बताई। ई अघोरी यहाँ देख कऽ मन प्रसन्न भऽ गेल। अहाँके 3 टा है, एकटा नहि, दूटा नहि, तीन। एक को कटो तो पता नहीं है। दू हाथ में दूटा बच्चा के पोसब, तेसर हाथ तऽ नहि अछि। आब 3 टा हाथ बाबा के हाथ। चिंता जुनि करू। चिंता वाला हेतै। बात ही तो है बाबा। ए घर से लड़ाई झगड़ा हुआ है तो हम बाहर ही नहीं है तोरा से पूछे। आ, कोनो बात नहीं छै। घरमे झगड़ामे जतेक चीज होइए, सबके विनाश कऽ देबै हम। सबके विनाश करे के कोई आहा जरूरत रे। नहीं है। हमरा नहीं के होवत लइका, ओकर कोई उपाय बताई। बाबा घोड़ी के हाथ हटेला वहाँ, बहुत दुर्भाग्य यहाँ के। बहुत कोमल कोमल हाथ है। बाबा, ये क्या कर हैं? बाबा आशीर्वाद। देख, तोहर कल्याण तो हम ही करबो, तू चिंता नहीं कर। ठीक छै बाबा। हेतौ तोरा। 3 टा देख रहल छियौ हम, 3 टा। ठीक छै बाबा, जौन खबर जैसन खबर। रौ रौ, ई जंगल में की भऽ रहल छै रौ? बाबा। रौ, ई तऽ सार मंगला बुझाइ छौ रौ। के मंगला? हम क्यों मंगला नहीं? रे सार। अघोरी बाबा। रे घोड़िया रे, अरे सार मंगला। ये तो बाबा है, ये तो बाबा तो है। मंगला सार, रुक तू गे छौड़ी, मंगला के साथ भी की कर छलियै गे? ई तो बाबा हथिन, एकरा बारे में हम बहुत सुननी है, तभी तो ऐनी है। घंटा के बाबा छै ई तऽ मंगला छै, सार ढोंगी छै। तो गांव में तो एक दो लोगन कहलथिन उनकी उनकरा लगे जाए खातिर, तभी तो ऐनी है हम। बेवकूफ बना देलक। तोरा बच्चा देतौ ई। अपन हाँ, तऽ होइते कहलथिन तो नहि कि छै। बच्चा दे दो। रे दोस्त। अपन तऽ होइते नहि छै, ओकर कनिया दोसर लग जाइ छै आ तोरा कहाँ से एकर देतौ कनिया बच्चा? एकरा ई अपना कनिया के बच्चा नहि दै छै, एकरा कनिया के उढ़ेर गेलै आ तोरा ई बच्चा दै छौ। हाँ, कहलथिन तो हमरा से कि जल्दी हो जाई। कोन गाँव में घर छौ तोहर? दामोदरपुर। दामोदरपुर एते पास में छै आ तोरा पता नहि छौ? और एहि सबके वहम में तू आइ काल्हि पढ़ल लिखल छी ने गे? पढ़ल हिए, लेकिन थोड़ा कमे पढ़ल। यहाँ तऽ बेवकूफ बना कऽ चलि गेलै। घर में क्यों नहि छौ? हथिन, सब हथिन घर। काल्हि खुना आवल ले बाबा के पास में? ना, हम अपन मर्जी से ऐनी है। इएह तऽ तोरा सबमे एकटा दिक्कत छौ। बाबा कहूँ बच्चा देलकै या? तो का करते ना? और एहि एहि भेष में यदि तोरा बच्चा एला बाबा के पास में ककरो कहलासँ या अपना मनसँ, तऽ एकटा साठ बार होइ छै ने। ई नंगा पुंगा में सब भेदै छौ, तोरा बढ़िआँ लगै छौ बाबा? तोरा दोसर आदमी तोरा हाथ लगेलकौ आ मान लही तोरा घरवाला के पता चलतै तऽ नीक लगतै ओकरा? तो का करी, उनको से बच्चा उच्चा नहीं खे हो, तभी तो हम आ गए नहीं आए ऐसे। डॉक्टर से देखा या कोनो नीक आदमी से देखा जे। दिखाई नहीं है डॉक्टर से, लेकिन डॉक्टर कोनो बात नहीं की। तऽ एकटा बात बताबू अहाँ, एकटा बात बताबू, ई दोसर पराय मर्द जे छै अहाँके हाथ लगत, ओ तऽ एक नंबर के छिछोरा पाखंडी छै ओ। छै। छिछोरा छै ओ। हम उनकर बारे में कुछ ना जानत रहनी। हम सुननी है कि वो बाबा बढ़िया देखा था, तही से नहीं आए। जाओ, अहाँ एहन करू, सीधा बस पकड़ कऽ जाउ। और ई कोन भेषा बनेने छी अहाँ? जाउ। देखियौ। अजीब छै भाई घोटन। की करबै समय। ई छौड़ा छौड़ी सब जे छै चलू ओ मंगला के सार देखै छियै, मंगला ओकरा के ओकरा सार तऽ खतम बतेबै है। बाद में, अगला पार्ट में ओकरा जय मिथिला में बतेबै ओकरा हम। सार खतम है। बड़ा चूतिया नंदन ये ओ। मतलब ककरो अथीसँ। नमस्कार, गोर लागै छी। ई वीडियो एकटा मनोरंजनके लेल छलैए। एहिपर केओ जे छै गंभीरता पर नहि लेब आओर एहन एहन पाखंडी बाबा सबसँ दूर रहू। दूर रहू बिल्कुल। अहाँ सबसँ निवेदन यऽ एहन आओर जे ई अखन रोल निभेलखिन हँ, एहि तरहमे केओ भी अहाँके कहैए कि ओ बच्चा दै छथि या ओ ठीक कऽ दै छै, करैत ओ हेथिन, ठीक हम नहि ओहिके करै छै, खिलाफमे नहि बिल्कुल छी। नहि। परन्तु जे छै अहूँ सब कनि एकटा मर्यादामे अपन रहू, ताकि जे छै फेर बादमे अहाँके दिक्कत नहि होइ। आओर वीडियो नीक लागल हुए तऽ प्लीज वीडियोके अधिकसँ अधिक शेयर करू, लाइक करू, सब्सक्राइब करू आओर सब्सक्राइब करू। हमर एहि चैनलके जे छै अहाँ सब सब्सक्राइब कऽ दियौ। फेसबुक पर देख रहल छी तऽ फेसबुक पेजके जे छै अहाँ सब लाइक करू। तब तक के लेल नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। जय मैथिली।